हम ई पूछै छौ ओते गप करै छी कोन हम से पूछै छियौ। तोरो ओहि घर पर नहि छै पसंद। नहि छै पसंद, नहि राखै छै, नहि। हाँ, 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 ससुरा में छोड़ी के बास नहि छै। ठीके कहै छै, आइए बियाह भेलै छोड़ी के, 3 साल से देखै छियै घरे में छै। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर। है गे? की भेलो? बियाह ये भेल हो, ससुरा नहि जाइ छै, नहि मानदान करै। तोरा तोरा कथी होइ छै? जाइ छियै नहि जाइ छियै तोरा? एगे जवानी देखै छियौ ने, की कहबै एगे, हमरो आरके एना रहै छियै ने, अपने मने चलि जेतै। जोन तऽ तोरा देल उचलै जाइ छै, हम कथी लए जेबै रे? कोनो हमरा माय बापके खाइ लए नहि छै से उपाय नहि छै। ससुरामे नहि मानै छै। मानै छै ने तऽ तोरा। एगे आइए एलै बियाह कए कऽ, तहियासँ नहि एको दे मेजबान नीके आबै। नहि लगै छै रे ओतऽ रे। मेजबान नहि आबै, मेजबानो तेहन नोखगर नहि छौ देखै लए। एहन कभी नहि। बहादुरे जकाँ लगै। छनगर मनगर चहटगर की देख कऽ कए लेलको थाहे नहि छौ तो। धन सम्पत्ति की देख कऽ करतै? मूल बात छै, तोरो माय बापके गरीबिए रहो ने, गरीबे छौ ने, आ ओ देखलकै महाधन सम्पत्ति। लोभ मे लोभ कए लागि गेलै। लेकिन हे जोड़ी अपनो के सदना बचपने से गाय चरबै छली ने। चरबै छी ने। जे हमर तोहर जोड़ी जमतियै से कतौ नहि जमतियै। तोरा कहलू रे चल बियाह कर लेबै तऽ करबे ने करली। ओहि रूप से कहली, ओहि रूप से कहली। तऽ कोन रूप से कहलियौ? मना कहै छी हे। इएह सब गौ काका गोलियान, ओहि सबके गोलियान ओना देखा दियौ। खाबे ले या पाइनो पीतै, घरो जेबै कि छोड़े देबै? रह ना के लिए तोरा ने कनि काल भागल लागौ। जाइ छै। एक तऽ जिला के गप तोरा दुनू टा के रहै ए रह धरि न ताबऽ। ए मन होइ छै सएह करी। गाइयो से कर जब से हाँक नहीं आना गो गेल गो। जे तोरा आर के करै छी से गे मन नहि करै छी। की भेल गो? हाँ एगे आइए से माल चरबै छी। हाँ गो सब देखै छौ तो। गाइयो माल चरबै चरबै तो अखनी एते टाका भए गेली आ चरै छियै जखनी। आ तैयो गप नहि हो रहलो, आब क्या जुग चलतो, दुनू टा के गप था छै। छोड़ दे ओकर बात में, कहलियो कि हाँ बाप माय के कहै छी जाइ छौ माल में एहिठिना माल के दसमा चारू भर चरे रे पूरी। तो हम ना है ते तोरा गाय माल कह जे तू हल्ला करै छी। एक राति गोलिया देली तऽ कते तू आँखि लाल पियर करै छी। कहिया तोरा छुट्टी भए गेलौ? ओ नहि रह ने गाय माल हम ई के। पूछै छौ ओते गप करै छी कोन, हम से पूछै छियौ। जो ने भने तकर गाय तू माल के पूछना देखी। ठीक है से कह, गप नहि करबै साथी के दोस्त छै तऽ। हे गई तऽ दोसे छियै तऽ मानि ले एके ठिन सब दिन आइ 20 बरस से तोहर गाय बेटी ककरो से चलबै बात छी। करै छौ तऽ एते गप करतै आँय? एक ठिन के की छियै करबै गो, हमरो आरके सब संगबे साथी रहियै, एक तुरिया छियै तऽ गप नहि करबै। वएह नीक बेजा पूछै छियै ससुरामे केहन छौ। बुढ़हारी में चारू भर गड़बड़ जोर, होइ छै जोर, क्या? गेलै। सब चीज के नौकरी करी के गाय माल के बैठे नहि दे। हाँ। ए नंगर कटी गया कहाँ से हमर? हमर अपने कोना चलि गेलै जो उसुंग। देखियौ एकटा गहूम छै ओ रामचंद्रा अरे के गहूम छै। हमर तऽ दौड़ के बाँस हमर चलि जाइ छै। रामचंद्रा के गहूम छै। लोगो के गुह खा लै छै। एतऽ कर तू सबटा बाल टघरि गेलै। नहि कर, हाँ। गोलिया गोलिया। पहिले पीबऽ पड़तै। हे कहलियौ की तोरो ओहि घर पर नहि छै पसंद। नहि छै पसंद, नहि राखै छै, नहिए पसंद भेलै ने। हमरा ए की भेलौ? हमर छियै। ए कथी लए मारै छौ? कथी भेल? एकर छी। तऽ ककरो छै तऽ कथी भेलै? ओहि गहूम में धरा देना रे, तोरा गंडा फटका करै छी। ए फटका जारि दे, एक कट्ठा गहूम खा गेलै, कथी छै? जिम्मेदारी चलै छौ तोरा? तो कहै छ जिम्मेदारी चलै छौ? ए तू बूढ़ भए गेली। नहि रे बाउ, हमर कोनो विचार नहि करै छी। हमर कोनो बात नहि। जब जहिना बियाह भए गेलै तऽ ससुरा मे तऽ बात नहि छै, नहि देखै छी की भेल? घुरि घुरि आबै छै। लेकिन फालतू के बाजैत रहै छी। फालतू केना बाजै छै? तोहर के छियौ? अरे तू कहाँ से मुँह लगल? मुँह लगल छै। ओकरा ससुरा मे नहि राखै छै तऽ ओकरे कमेलहा खाइ छै। तऽ गाय चरबै छै तऽ गाय मे रहतै कि ना फदका करतै? एहनो बात सब बाजै वाला गहूम खा गेलै हमर। एते बुधियार आदमी, एते पढ़ल लिखल आदमी, एते बाजै के होश नहि छै? हमरो रे जोका, हमरो रे जोका जनमलिया गाये चरबै छी। गाय जे दोहै छी तऽ दूध पठा दै छी हमरा लग। तेना के बाजी ने ओइ जे ससुरा मे बास नहि भेलै। बड खर्चा है। कम खर्च पड़ै छै। आ नहरो ना खुगलै। मर्द के बड खर्चा का पीठ बना देलकै। देख देख, दूध उधर ये फोड़ देली क्या? केना फोड़बो, केना नहि फोड़बो? तोर बड़ बड़ फाड़ के तऽ फाड़ देबो। मारी तऽ तू गहूम से खिया। कते खेलबो, हम छाती तीर देबो। हां, छाती तीरबी। गाय के मारे ले जाइ छै, गाय के मारे ले जाइ छै। बोल छै। गे बाली का गे बला का हाने ने कहै छियै तऽ कहै छै अकर गाय छै बजै छै टसगर से बज छै गाय गेल छै अकर ई कते चर दे दे बचबै ने तऽ ओहिना बौक छी कते चर फर्क छै ई से अपने देख कुटिया दही तऽ तू हम कुछ ना सन छोड़े जरा एकरे गहूम डब बोने में तू बुझाइ छी कते अबरी नहर में काना काना क्या के पटेलिए बोरिंग खसे के तब तक जे तू पटेलिए गेबार छी कि भैंसबार छी नहीं नहर खुगलै नहीं बात करे छै दिमाग खराब तोरा गाय में बेरा के चरबा पड़लो ना हां तू तू कहिया बात कहै छै तऽ बुढ़वा के गाय बेरा हम दुनू गोरे कतौ चढ़ा लेबै बात कहै छै तऽ बुढ़वा के गाय गाय बेरा बेरा ओहिमे तोर नहि ओहिना पड़ै एकटा पड़ै छै बुढ़वा बाबा दुनिया घुमे तो दा हाँ, रहै छै हाँ, तकरा मिले ना। गुदुर गुदुर नहि होइ चट छै सिना हम अहाँ मिलवा लगे छी चट नहि सिना छै गुदुर गुदुर हैं चट सिना हम अहाँ मिलवा लगे हाँ नहीं जेतै ओहो तऽ ही मस छै ई सब जे छै ने हाँ। बड़ा ए तऽ ओ बेसी हमरा लाठी फीसी नहि कर बड गिरह तऽ हमरा लिए लए गेलै कथी गिरहत ये अखनी तक कोई ना हमरा कहना हेतै तोरा के खबर भेटै छौ ये कतौ मार रति प्रेम से कभी हेगो काका बसना भैया छियै नहीं तऽ। जेतौ से नहि आबै प्रेम के बात कर छी कोई दल के की बात कहल के से नहि सुनली तू बूढ़ छी ससुरा में छोड़ी के बास नहि छी ठीके कहै छै आइए बियाह भेलै छोड़ी का 3 साल से तऽ कहै छै घरे मे छै मार चढ़ा घुरै छै कनिए 7 बरस से घरे में रहते तोरा की होइ छौ ए तू नहि जोतै आ तोरा की है जो हम ये पूछै छियौ ए तऽ गाम के छियै तऽ बजै नहि तोरा पड़तै खातिर कथी लड़ै सन कर जे लड़ा नहि पड़ै छै भरि भरि दिना दुनू टा गुदुर फुसुर गुदुर फुसुर चारि हम बड़ा नहि के काल्हि जमा कर ककरो नहि जमा करऽ पड़तौ। हमरो कहै हाँ, उ- ए रामचंद्र भैया गोड़ लगे छौ गलती भए गेलै ओकरा सदी हमही गोड़ लगे तऽ कते गोड़ लगबी क्या दिन आइ एक दिन दिन से और नहि गेल जेतौ। बकरी चलि गेल आइ दिन से नहि जेतौ ए चल चल अपने के हाथ आसन करै छै अखने थाकि के लाइ छै तब बुझतै गे तोहर बेरा के छोड़ दै छौ छोड़ दे रे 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 छोड़ दे ई तोहर जा जा चल ए चल जा तऽ एको बेर न हमरा माल पाछू उतारि के खा गेलै यौ दौड़ै छौ हमरे माल में सब एक रे ना फेर आना के लेरू छौ फन फन चलै छौ हमरा लेरू में डाँड़ घाट टूटे तोहि देबै हम की करबै ले ले ओने ले हमर ले ए मारी ने गाभिन छै से कहै छौ नीचे दे तऽ फेर बुझि लै गाभिन छै सब गाभिन तऽ एकै सटका में बिया जेतौ गाय तोहरे अरे गेलै भाना छोड़ दे छोड़ दे हमर जे दसना के माल छोड़ दे चल चल अपनो को चल चल, चल। हे गेलै गेलै तो तो हे के ठीके कहै छलै रामचंद्र भैया ठीके कहै छलै एक दिन के काम छै सब दिना ओकरा में जाइ छै जे ओते मेहनत केना छै बूटी निखार रे तोरा कहलो कने ओहिना गाय देखै तऽ देखिए ने देली तऽ वएह दिन का खेला छै ओहि दिना फोन करै छलियै ताबत चलि गेलै ओना तऽ आइ खेल के आइयो जाके दुई कर वही में ना खेला हम कभी जे परोर के एना के मिलानी गला गप कर जी तऽ उ चारि आदमी के जे झाड़तियै एना के कहती कहै छै काल्हि पंचायती बैठब तऽ झाड़ि अरे बजे के होश नहि छै हम देखी हम नहि रहै छियै तऽ दुनू टा के उ छौड़ा मारती रमचंद्र हां तू तऽ और लड़ाइयो लगा देली गो मार तू तऽ कनियो के माय छी या बड़ो के माय छी हँ तोरा संग नहि हेतौ आब गाय चरा काल्हि से तू अपन पुतोह के पठा अरे दिही ना वो अपन से काल से अपन गाय बेरायल ताल के ना तऽ तू असगरे बेरा के चराबिहे पुतोह के पठा दिहे तऽ लाट मरत माल दए गे चलि गेलो है कदे लो लदी लऽ कऽ गो तू की कहली गो गाय के माल के कथी ले मार छौ गाय वाली से गाय वाला से मार ना की कहबी तऽ तामस रिस तामस होइ छौ। चढ़ा लेबही तऽ लोग अपना अपना सामने जा देतौ आइ ओकर का तोर गाय आर नहि चल देख चल चल छोड़ दे अरे ने की करबी तऽ भरि दिन तऽ हम ही चढ़बै छी तोरा है कहै जा। छौ लेकिन काल्हि से नहि अरे हम है दाना जाइ छियै जो, हकना जो। है सबटा जा ला फेर ने ककरो खाय ने तऽ बुझिए है जे कहै लए एतै घर पर तऽ कहतै ओकरो। नमस्कार, हम राम खेलान। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियो के, ताकि हमरो मनमे जे आशा छै, बहुत आश राखने छियै दर्शक लोकनि सब हमरा पसन्द करैए, हमर वीडियो देखैए, आओर जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै, ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकी। आओर बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।